मांगे होंगे। नहीं नहीं, मेहमान हम छी। आँय? हम छी हम। केबाड़ी तऽ खोलू तब ने देखबै। आ, के हम छी हम। दूरे तोरी के आ गोर लगे छी भैया। आ खुश रहू, खुश रहू। है है भैया। केना हाल है खबर? अब बड़ बढ़िया है भैया यार। भैया है। हाँ, गोर लगू। देख देख, गोर लागे छी भैया। आ खुश रह, खुश रह। पानी केना है? ठीक ठाक है ना? ठीक है, पानी लेके हाँ, पानी आओ। ले। कुर्सी लेके आ, आओ ना। कुर्सी आ, लेके, दादा। पानी लेके आओ ना। एक दो। केना है हाल खबर? ठीक है। है? ठीक है। ठीक ठाक है ना? ठीक है। केहन ड्रेस लगेने छौ? सार तऽ कुत्तो काटि लेतो। कुत्ता लगा ने कुत्ता के देखो ना, सार के हम कटै छी कि कुत्ता हमरा काटि लै छै? ड्रेसे देख के कुत्ता भागि जेतै, कथी कटतै? ओ कुटुम, जाय जाय। कते दिन के बाद देखाई देली है। जी। चल चल, दरवाजा पर बैठे छी, कनी मनी बतिया उतिया छी। कत्तो चलि गेलै भैया? ए भैया, ए। हाँ भैया, हाँ। परेशान क के धऽ पानी देलकै। तो पी लेता, कतऽ गेलियौ? तो अब हमरा जेबी में है, हमहूँ देख लिया। कहाँ है जेबी? तो उहे ना जेबी में है। ये कतऽ चलि गेलै? जब तक पानी लाबे गेलै, अहाँके रोके नहि भेलै? तो हम देख लिया, गेलिए कुर्सी लाबे ताले सार भाई गेलिए। गे दैया, गे दैया, कतऽ चलि गेलै आब? सारा अभी तो परेशानिये में धऽ दी है। ओ घर में है कि? हम ना जब ओकरा घर में जो तू। सुनू ना पहिले। तो कुर्सी लगे हम कतऽ घूमू? तऽ हमहूँ तऽ पानी लऽ के घूमै छी ना, भरि गाँव घूमि गेली तो। ये नहीं सुनी छी, बोलिए सर। सर? है तो सर ना होता कथी है? सर, हाँ, सर सुना। ए सर। हाँ भैया, हाँ। ए सर, ए। गे दैया, गे दैया, गाँव में कथी कथी आदमी कनी ए सर, कुर्सी भारी लगैया। केना है तऽ? बहुत दिन के बाद अयली है, देखबो नहि करै छियै, आजकल भेटबो नहि करै छियै। केना है तऽ? आ, बहुत दिन के बाद एलियै। केना है? अयबो आ नहि तू- करै छी। आ तू देखै छह कि नहि, हम बिजी आदमी कते रहै छी बिजी। एक तऽ हम सब नहि रहै छी घरे, तहूँ सब रहै आ, घरे रहै तऽ। तऽ भेट करै आ छियै। कहलियो ह, खेत पथार के की हाल खबर हो? धान तान रोपले सरिया के कि रोपा नहि? गेलै, रौदी पड़ि गेल तऽ आब कथी करबऽ? आयो मतलब एक बेर भेलै रोपलै तऽ बाढ़ि दहा के लऽ गेलै। हम के जाइ रौदी। आ दोबारा रोपलो ह तऽ आब कहै छै रौदिये पड़ि गेलै। आ होते होते ले ले। होते। हट महाराज, नहीं सर। काका। नहीं नहीं, हम पूछै छी, अहाँ अपन बहिन के ससुराल जे आयल आयल छी कि अहाँ अपन ससुराल आयल छी? महाराज, नहीं सर। कथी कैला अपने पिता गेलियै? हे, नहि करै छै भैया, अच्छा। पानी पिए के नहीं बात नहीं, ये नहीं है, रोने रोने यहाँ के पानी पिया के कोई जान है? गे भाई, गे भाई। नहीं पिता लो न मोटे। महाराज, यो महाराज, हम यहाँ के बहिन से पानी लगे आयल, कुर्सी लगे तो काय दूरा घुमेली? तो कथी करै छै भैया? तू पागल भऽ गेल छ। आ लोक बजा लेल। पागल कथी नहीं बुझाई है, सार पूरे पागल है। देख देख देख, देखै छी, देखै छी, जब छोड़ के विचार नहीं करै छी, देखै छी। यौ, कल आउ तऽ बजियै। नहीं नहीं, हम परेशान भऽ गेल छी, कुर्सी लगे के दूरे दूरे घूमे छियै। हमरा अपने हाथ दुखा गेल। आब आब ये ना है मेहमान। नहीं नहीं, कम से कम झोरो झपटा तो लोग झोरो तोरो तो घर में धऽ दै छियो। आहा, अब बीच में बजा लेल कि सुरता बेसुरता भाई। अच्छा चल ले। झोरो झपटा नहीं तो कम से कम आयल छी, झाड़ो झपटा फिर लेते ना। हैं। अभी। अच्छा अच्छा, ठीक है, ले ले ले, चल। हे चल, सुनू चल। तऽ एक बात हम कहै छी। हाँ। अहाँ कतऽ गेल छलियै? अभी? हाँ। आ, लोग सब अपने के पड़ोसी सब दे दिया, सब टोकलकी बजलकी हमरा। मालूम है हमरा दियाद में, दियाद के घर एगो कुत्ता है, अहाँ के जे देख ले सीधे काट ले। कुत्ता? अरे वाह। हमरा काट लेतै? आय अहाँ के मालूम ए है? वो ना के के नहीं हंसिया, वो नहीं हन मुंह कान वाला के तो सीधे झपटी छै। कैला कहू भैया, एक हाँ। नहीं, एकरो काटने चले आ, हाँ। एकरो काट लेने रहे। ये सुइया लेने हो कि नहीं? ए सुइया के छोड़ू ना महाराज, नहीं तो सुइया हाँ। अही जगह रही पहन लेने जोकर जका। तो ई दो ई दो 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 जोकर के काहे केहन बात बजली अहाँ है? ई दो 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 कथी? अपना भाई के दिख लगी छौ। जोकर के है। कते हैंडसम है हमर भैया। है ना, है ना? हाँ। देख लिया। हैंडसम हौ। तो हम है ना, चल चल बुआ, चल घड़ी, चल। सार बकना। चल। लेके आओ, लेके आओ ई। ये। हाँ हाँ, जल्दी। अरे भाई, ई लगे अभी हम। चल चल बुआ, ले घर आ जा। केना है भैया घर में माई केना हो? सब ठीक ठाक हो। गे एक जगह नहीं टिकी छा तू। गे मौके गे। चल चल आ, चल ना। ए जा, कुर्सी वही छोड़ दे। रे सार रे। लेके आवे है ना? ले लेके आबै छौ। ए, ओना केना करै छी? नहीं नहीं, तोरा बाप के नौकर छी हम। ए, हे सार। ये ते दे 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 देखी तो इस सार सार ये टोला में ते कैसे इसके सार सार कहता है? सार बनो एगो अहीं के आरो केकरो है? हैं? रे सार, तो तोरा धी धीरे धीरे गाड़ी पढ़ियो। चश्मा देखू, टोपी देखू, अब वही हिसाब से गाड़ी पढ़ते पढ़त के स्टैंडर्ड ढंग से, स्टैंडर्ड ढंग से गाड़ी लइयो सार, हम अपन करी के बा कुत्ता, करीबा कुत्ता है, करीबा लइयो। कुत्ता ठीक है। भैया से पहले तो अही के काट हमरा करते लाओ हम लाओ ना, देखै छी। दिमाग सब दिन के पागले के पागले रह गेला। नहीं लावा कुत्ता के, नहीं लावा ना तो सार हम ही काट लेबे ओकरा। सुना ना, कहलियो सब दिन के पागले के पागले रह गेला। हो तू कुत्ता के मांस लोग जे खा के आबै छै, केहन बात बजै छै तू? लोग जे आबै छै हाँ। तऽ अपना जकरा वही आबै छै तकरा वही सामान रखै छै, गोर हाथ धोइ छै, चाय ताय पी छै, तब ने गेला कि सारी पूरा बेगर नंगरी कुत्ता वाला जकाँ जे सार पूरा महल्ला जे घूमै छै, कुर्सी आ पानी लऽ के जे। तोरा से पूछै छी, हाँ, तोहर पड़ोसी केहन है, तोहर दियाद केहन है? हाँ। जब उ जानी छै कि हम तोरा दूरा पैली है तो ओकरा नहीं टोकबै, आ हमरा टोकल की है, हमरा चला जाइए। रे सार, हाँ। छे तऽ लीवर चारिटा, तऽ चला ना जाओ। लेबर चट्टा। सार से लीवर चारिटा। ए, सार। हाँ, पहले क्यों बजबै है? आ, आई के मतलब रात हे! में, रात में माउसी हे, नहीं, ये तो मर्द नहीं तारा भी। अरे, आ बच्चे हे, हे, ओ भैया, रुको ना, बाद में जाइया। कहै छी लेबर चट्टा भाई, रात में मांस खिया जा जा, आबै छी, जा आराम करा। रात में मांस खिया दे। सार, हाँ, या। तो खाइ छा। नहीं, क्या कहब? मांस खियाबो? हाँ। खियाबो की? हाँ। कथी के मांस खियाबो जानै छौ? कथी के? बिलाई के। आ, सार नहीं तो लेबर चट्टा हम कथी के भेल? चलो ना। सार जो जा, कर नहीं। मांस लेने आओ जल्दी। कथी? मांस लेना। घंटा खातो, घंटा। भैया के हाँ तऽ भैया तोहर घंटा खातो मांस। बा, जखन तखन मांस खाइ छै। तने बात कर। बाजू नहीं, हमरा ला कहिए ना भाई ला मांस लाओ ना। अहू के एगो पीस दो। हम नहीं खेबे, तू खाइहे। तो खैबे करबै। ये खासी के मांस ला लेब 1 किलो। हां हो भैया, हां।